श्रावण पूजनोत्सव एवं मेला और आज के नाग पंचमी के अवसर में संपूर्ण में हार्दिक मंगल में शुभकामना श्री कपिलेश्वर नाथ का कमेटी के अध्यक्ष मनोज कुमार साह और संपूर्ण कमेटी के तरफ से देवा चाहै छी। और श्रावण मेला एक गते से जे हमसब शुभारंभ कैली, आइ सेकेंड लास्ट सोमवारी छै और एहि क्रम में हमरा सबके कमिटी के तरफसँ और स्थानीय बासिन्दा के तरफसँ, प्रशासन के तरफसँ, अन्य संघ संस्था के प्रतिनिधि साथीगण सबके तरफसँ कोनो किसिमके कमी त्रुटि नहि भेलै। हमसब स्वयंसेवक 50 जना हमसब मंदिर के परिसर में परिचालन कयने छी और हर सेक्टर में, हर जोन में हमसब ईच एंड एवरी पार्ट के ध्यान में रखैत हमसब कार्य कर रहल छी। सर सफाई के विषय हुए, चाहे भीतर में भीड़ के नियंत्रण के विषय हुए, चाहे कोर महिला व्यवस्थापन के विषय हुए, चाहे बाजार व्यवस्थापन में कोनो व्यवसायी सबके कोनो समस्या नहीं कयल जाए और सौंदर्यकरण के विषय पर जे डेकोरेशन साज बाज होय चाही वो, और जो एहि मंदिर में जे नित्य दिन पूजा भऽ आयल ओहि बाहेक स्पेशल मोमेंट सब क्रिएट कयल गेल छै। जेनाकि हमसब 12 बजे के बाद एक बेर आओर विशेष पूजा एवं आरती कयल जेतै। संध्या आरती तऽ दिनू 365 दिन होबे करै छै और सवेर के 5 बजे जे पूजा होइ छै ओहूमे हमरा सबके उपस्थिति भव्यतापूर्वक रहत। और ई बाबा कपिलेश्वर नाथ महादेव मंदिर आइ के मंदिर नहि छै, ई सनातन समय से चलि आयल महादेव मंदिर जे श्री रामचंद्र जी, माता सीता लगाइत बड़ा बड़े ओहि समयके देवगण सबके आगमन छल एहि महादेव स्थान पर। और अखनो भारत सँ, नेपाल सँ, विभिन्न ठाउँ सबसँ प्रत्येक सोमवारीके जल अभिषेक करऽ अबै छथिन और अपने सबसँ सेहो आग्रह है एहि महादेव मंदिरमे आबि कऽ अपने सबके पुण्यके भागीदार बनू। जतऽ कामना पूरा नहि होइए ओते मनोकामना पूर्ण होइए, जे हमसब देख रहल छी कपिलेश्वरनाथ मंदिर। तऽ वीडियो देखैके लेल बहुत बहुत धन्यवाद।